नमस्कार, हर हर महादेव। हम मीनू झा अपने लोकनि सबके हार्दिक स्वागत करै छी मैथिली गीतमाला चैनल पर मे। हमरा केओ गोटे पुछलखिन हँ जे निर्जल व्रत केना करबै। अगर निर्जल व्रत नहि कयल हेतै तऽ जल आओर फल लऽ के व्रत कऽ सकै छी? शायद ओ नवयुवती हेती, हुनका समझमे नहि आयल हेतनि जे निर्जल के अर्थ की भेलै, निर्जल किया लोक करै छै। तऽ हुनका हम ई कहऽ चाहै छियनि जे निर्जलके मतलब भेलै जे बिना जल पीने व्रत पूरा करियौ, आ जितिया सएह व्रत छियै। अगर नहि सम्भव हुए, निर्जल नहि व्रत कयल हुए, तऽ कोनो बात नहि छै, कोनो एहन जरूरी नहि छै जे अहाँके नहियो हैत निर्जल कयल तैयो अहाँ व्रत करबे करू, ई कोनो जरूरी नहि छै। आ जितिया व्रत एहन छै जे ओ निर्जलेटा होइ छै व्रत। जँ 3 साँझ वाला व्रत नहि हुए कयल निर्जल 36 घंटा वाला, ई तऽ मिथिला पंचांग के अनुसार अछि निर्जल 36 घंटा के व्रत करे के, तऽ जिनका से सम्भव नहि हुए 3 साँझक व्रत कयल 36 घंटा वाला, ओ लोकनि 25 तारीख के व्रत करब, 25 सितम्बर, ठीक छै, बुध दिन। बुध दिन दुनू साँझक व्रत करब आ 26 तारीख के बृहस्पति दिन भोर में पारण करब। तऽ 25 तारीख वाला जे व्रत करबै हुनका 24 घंटा के व्रत करऽ पड़त, लेकिन निर्जल व्रत करबै, नहि कि कोनो भी तरह से जल अहाँ पी सकै छी। निर्जल के अर्थ भेलै निर्जल, बिना जल के। जहाँ तक कि ओहि दिन लोक ब्रशो नहि करै छै, दातुनो नहि करै छै। निर्जल के अर्थ सएह भेलै जे मुँह मे अहाँ पानि नहि लियौ, कुरा नहि करू। सम्भव हुए तखने टा करब, नहि तऽ नहि करू। कोनो बात, कोनो एहन जरूरी नहि छै जे नहि हैत तकर बावजूदो हम व्रत करी, कोनो एहन बात नहि छै। पहिले आत्मा के रक्षा करू, भगवान पर मे आस्था राखू, पूजा पाठ करू, दान पुण्य करू, भऽ गेलै, ओहिमे फल प्राप्ति छै जे। लेकिन जँ सम्भव नहि हुए तऽ नहि व्रत करू। ई जानकारी छल जे अपने लोकनि से साझा केलहुँ। केओ गोटे पूछने छलथि हँ, तखन ई जानकारी हम दऽ रहल छी जे निर्जल व्रत ककरा कहै छै आ कोना कयल जाइ छै। ठीक छै, धन्यवाद।